तऽ केना छियै यौ दोस्त सब? उम्मीद करै छियै अहाँ सब ठीक हेबै। तऽ आइके ब्लॉग बड़ा खतरनाक हैत, अहाँ सब लास्ट तक बनल रहू। चुप कर बे कुत्ते। एकरा चिन्है छियै? ई रविशंकर छियै जे वीडियोमे रहैया। आयल छी हमरो के पुल पर वीडियो शूट करै लए। अच्छा। जाहिके जे पुलके नाम छी घोरदा पुल झुलंगा। तऽ सब कुछ तऽ लए के एलहुँ, कैमरा तेमरा, माइके भूलि गेलहुँ, तऽ गेल छियै घर लाबै लए माइक। तऽ आबऽ दियौ माइक लए कऽ, अहाँ सबके देखा रहल छी। तऽ माइक लए कऽ आबि गेल, देखै छियै ओ भी अपाचिए से आबि गेल। एकटा पागल के देखियौ, ओतऽ फ्री फायर खेलै छै ई छौड़ी पागल। कैसा लगा मेरा मजाक? ई बहु पागल, ई पावर स्टार पागल, ई माला भेल हे बुढ़वा बने, ई लड़की भेल, ई माल भेल, आ ई भेल अहाँके कैमरामैन। तऽ लिए दोस्त, आगाँ हम देखा रहल छी। अभी मजा आएगा ना। तऽ दोस्त, वीडियो के माध्यम से हम सब शादी करे ला जा रहल छी मंदिर पर। तऽ गोर तोर लाइक कऽ आगा के कार्यक्रम जारी राखै छी। तऽ कैमरा में देखै छी केहन बनल वीडियो, देखऽ पड़त ने यौ दोस्त। हमको सिखा रिया। तऽ ये आगा पीछा के व्यू भेल। तऽ अहाँ सब वीडियो देखै छी, लाइक कमेंट नहि करै छी, तऽ यौ दोस्त कर न दियौ प्लीज। तऽ दोस्त, मंदिर के घंटी बजाबै छी, किएकि हमर मिथिलांचल में प्रवेश करल जाइ छै घंटी बजा कऽ मंदिर। कियो दोस्त, तऽ हमरा पत्नी के घंटिए नहि यऽ बजबल, की कहब। तऽ अहाँ सब लाइक कमेंट शेयर वीडियो के जरूर करब। हमर शादी छी 15 तारीख के, तऽ सबके निमंत्रण दए देलहुँ, सब आदमी चलि आउ भोज खाय लए। बियाह करलू है एकरा से, अच्छा गाड़ी जे बैठल यऽ ई हमर बेटा। लिअ दोस्त, एते ब्लॉग एंड करै छी। जय मिथिला, जय मैथिली। तब तक के लिअ बाय बाय, फेर मिलै छी अगिला ब्लॉग में।